आ महीना नया धया पुतो अंगना मे हँ। आँय? आ छोट बच्चा छै ने। बच्चा प्यारा कता घर छै हँ। एहि ठीक के राखि दे। ओहि कता के राखि ए, बाप अहीं के बेटी ने सब काम सुख हेतै कखन ओकरे ने सुख है समझियौ हँ भेटल जोड़ी हमरा कने आँखि के प्रॉब्लम छै बुझलियै बीमारी यऽ समझियौ हँ बाप रे बड़ी काल भए गेल ताबे तऽ चाइयो ठहरि गेलै तऽ भनसो लग चाइए गेल छै बुझलियै हँ भए तऽ गेलै आब दरी की ले लै छै तब आबै छै उ दूटा रहलै उ छोड़ा दए देतै आ अहाँ चलू कने करबै? दरी अभी लए लेब। देने एबै हम नहि नहि चलू दरी लए लेब तकर बाद की करबै कने भाँजे से निकालू शीशा तीसा हाथ ने कटा लेबै नहि से तऽ फेर खाना खायमे डिस्टर्ब हैत नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। बूढ़ आदमी कते सकबै, आइ 2 दिन भेलै अयला, काम देखले ने जाइ छै। घर दुआरके ई दुनू बापू तऽ की से की बना देलकै, लगै छै जे मलेछ बसहारा लए लेने छै। दोसर बात ओहो छै, घर तऽ नहि छियै, भूखसँ पेटमे तऽ बिलाइ कुदैए। तखनिए भोरे कहै छलै जे नाश्ता भए गेलै, तऽ 1-2 बजे तऽ हम आम आ रोटी खेलियै हँ। आब की करबै, एक क्षण आरामो नहि करबै तऽ बूढ़ आदमी मरि जेबै ने, बात सेहो छै। समझी गेलै कतऽ नहि गेलै, आब नीको नहि लगै। समझियौ खेत गेल रहियै। कहाँ गेल रहियै? गोहाली में कोदारि राखल रहे, एक देख जाउ ने खोड़ा खोड़ी बांधि देबै। देखने छै ने अपन ओ पचकठवा? देखने छै ने, गोढ़ा मे गोढ़ा वाला। हँ। ओही में कने गोट हैत तऽ गोटा आर पारियो देबै। आ भए गेलै भनसा, आब टेंशन नहि लिअ। हे यौ, अहाँ तऽ 10 बजे से कहै छियै भए गेलै, भए आब गेलै। कहू तऽ ओहिमे हमर गलती छै? आएगा पानि डरै छै? नहि डरै। आँय? आब तऽ अहींके बेटी ने बनबैया। की बनबै? हम तऽ अहाँके संगे मे ने छी। आँय? की कहू तऽ बनबैया या नहि तऽ बनबैया? चाय बनबैया वएह, नाश्ता बनबैया वएह, खाना बनबैया वएह, तऽ ओकरो ने सुरता रखना छै जे हमर बाप गेल छै, टाइम पर बूढ़ छै, कखनी खाइत हेतै नहि खाइत हेतै। नहि, सब चीज खेलियै हम, सब चीज पीबो केलियै। लाउ, कोनो तकलीफ नहि, एको पैसा तकलीफ नहि। एहिना रहने से कोनो तकलीफ? नहि। काल्हि साँझ मे एबे करतै एक माउस। रति तकलीफ नहि। माउस मारू एते। गोली माउस के सज महीने लाउ ने। कथी लए 1 1 किलो या अनबै? 3 पौआ लाबबै काल्हि। 3 पौआ बेसी भेलै। 1 किलो लाबि कऽ की हेतै? 3 पौआ लाबबै काल्हि। बेसी भेलै। अहाँ टेंशन नहि लिअ, खाली हमरा जाउ। के कहियो खेने नहि ने छी। पचकठवा नहि यऽ? हँ। ई हैत तऽ गोटा बाबू। बड़ा घटी। हँ। चल न, खाना पाकि गेलो, खा लियो। चाय आर पीली, नाश्ता आर खेली ना? जाइ गे। आ एक भिनसर से तोहर ससुर कहै छै समधी चाय बनि रहल छै। दोकान गेलै हँ चीनी लाबै लए, फलना गेलै हँ पानि अरे खऽ तऽ कहै हम तऽ छै। चाय पठा देने रहियो तऽ, आ नाश्तो पठा देने रहियो, रोटी आम। रोटी आम तऽ पकड़लियै दूटा। हाँ, तऽ नहि पीली चाय तऽ चल ने, भात भए गेलै, खा लिअ। तू की पियेबही आ की खियेबही? जाइ गे, एठिनका रीति रिवाज देख कऽ हम तऽ इज्जत वाला लोग छियै तऽ कहै छियै धौ की मुँह लगा जा कहै छै कए दै छियै, कए दिन हम रहबे करबै? तऽ चल भात खे सब। धौ तोरी का भैया, समझी के जे कोदारि लिअ, गोड़हा जँ पचकठबामे झाड़ि दियौ। तऽ खा लिअ चाची। समझियौ। हँ। अहाँ कहबै जे अहाँके समझी झूठ बाजू? उठू तऽ। की भेल? उठू ने। हँ। तरकारी के कमी छै? नहि, पकऽ कहाँ देलियै? लाल भए जाइ छै। नहि राधा। ऋण हेल ऋण हेल नहि छै। आ हमरो के पकल अकल नहि जा लगम ने, काल्हि बान्हि लेब। माने बैगनो देखै छी टिड़िया गेल है। देखियौ, टमाटर, अथी नींबू, परोड़, भिंडी, बैगन, बोरी, करैला, की नहि छै, परवल, देखियौ तऽ लाल। आ ओहि घरमे कटहर। कटहर। लेकिन क्या टा तरकारी खेबै अहाँ? नहि खेबै एक कोठा ने जा। क्या टा तरकारी खेबै? की करबै आब? अरुआ साग। अच्छा हे। फेवरेट। हम आबै छी पचकठमे दै गे। आ तऽ से ओना से हम नहि भेल तऽ घर खाइए नहि लिअ। खा लेबी तऽ बीच नहि दऽ। नहि खेबै अखनी, आब खायल जेतै। आम रोटी पकड़ने छियै ने। ए तऽ ले जो तऽ। हेतै, हम झाड़ नहि आबै छी 5 कट्ठाके। की कहबै हौ, कहला से हेतै? कहै छै बाजने से बंडर भए जाइ छै। की करबै, घर तऽ अपने ने छियै, ओ खिबै वला लोग छियै। कहै छै हाथीके एकटा दाँत होइ छै देखबै वला, एकटा होइ छै खिबै वला। खूब केलियै, बढ़िआँ केलियै। हम कते दिन रहबे करब अहाँ दुआरि पर यौ? छोरो सुति रहला, ओकरा सुता दै छियै तब अंगना घरके काम करऽ पड़तै। कोना गेली तुलसभी? हाँ ले कह तऽ केना छौ बौआ ठीके छै सुति रहल हमरा सुतल सुति रहल छै तऽ कथी लए कोरामे लए कऽ बोलो से टाइम पास करै छी से कह तऽ जाइ छै अंगना घरके काम करे लए अंगने टा घर के काम केला से नहि हेतै बाबा तऽ? दुआर पर भैंस से बड़ो छै टक टक मुंह ताकै छै एलियै तऽ भैंस हुकरै छै आ गोड़ामे हेते कए के घास एको छीटा के काटि के लाबि के देबही हरियरी एक रत्ती दूध तूध खाय लए हेतै माल जाल या मुँह ताकैत रहतै नहि रहै छै तऽ नहि खाइ छै लेकिन थोड़ा सुति रहल छै ओकरा घर लगा देबही चुपचाप करा के लेने रहै छै रहबै तब ने सुतै आब जुलुम वाला ताल माल तोरा तऽ ई बात के सोचना चाही ने जे सौसँ हमर केहन छै केहन बात व्यवस्था छै एते तऽ बुढ़िया घोलेतै दुनिया के कहबै से करू हाँ? अतेरी भला मना तऽ तोर के तऽ बात के लाइने ने जानैत रहै छै आ कहै छौ कुछो तऽ उल्टे रहै छी भीड़ चल ले ने छिटा या ना तब एहि घरमे छै हँसुआ ले ना अथी और ले ना या काटि लै छियै घास की करबू सब तऽ रिसाले छै जानि कऽ आब ओकरो संगे हमहूँ जे रिसेबै तऽ हेतै गाय माल मरि जेतै ठीके कहै छै एक गोरा बिगड़ै छै तऽ एक गोरा सुधरै छै एक गोरा सुधरै छै तऽ एक गोरा बिगड़ै छै अपने राज काज छै सहीटा कते दिना माइयो बाप लग रहब बोझ बनि कऽ एते मरि मरि के जी के एते रहबै आब करबै खेबै रहबै एकटा बात कहतै सहिए लेबै की करबै आब घास भइए गेलै जाइ छी चट चट कऽ कसि कऽ लेबै बोरा देबै गाय बरद कऽ काम अङ्गनामे पड़ले छै कामो नहि करि तै तऽ एको रत्ती छै जतन धिया पुता फुलचोभी ए फुलचोभी हाँ ए तऽ छोड़ा कानै छै ओ तऽ कथी करै छी खेतमे नींद पड़ि गेली मानऽ पड़तै जनी जाय तऽ बहुत देखलियै एहन जनी जाइत नहि देखलियै अपनो धिया पुता अपना नहि रहै छै सुरता छौड़ा कानैत कानैत तावा छै अङ्गनामे ए नहि सुनै छी हैं चलि एलियै भए गेलै या तऽ छोड़ा ओतऽ हथिया से कानै तावा लियो ना कहाँके खच्चर आदमी न तऽ तोरी में बाते ने बुझैत रहै छी तू थोड़ा तऽ भए गेल एकदम फको ढकार भए कऽ कानै छै जल्दी ले उठा उठा दियौ ने तो जाइटा जाइ छै कथी करैत रहै छै ओ काम पर फुर्तिए नहि रहै छै जे फास्टमे काम करबै तिलका बेदरा छै घरमे अङ्गनामे कोइ करहार नहि छै जाइतना जाइ छै तहिना लसकि जाइत रहै छै। बाप रे छोरा कते कानै छै देखै छी जे घास ले चलि गेलै घास लऽ उठा कऽ नहि लेलकै एनो कनि आदमी सब छै। बाबू हमर सोना हमर कान कान बाबू हमर सोना के गो कान कान धकसक भए गेल छै कोई नहि छुले ना हमर कलेजा के टुकड़ा बाबू गो सोना गो कलेजा के टुकड़ा गो हे ओतऽ जाइ छी जेटा गड़ले रहि जाइ छी जल पठबै छी तऽ लए सतवन के नहि आबि सकै छलियै एक राति जोर से बाजत कभी लड़ाइए कर छै मौगी जोर से नहि चिलका छै बेदरा छै चुप चुप भए ओकर माय ओकरा पर जते जतन रहतै तते दोसर काम पर रहतै गेलै तऽ फास्ट में काम करतै सट्टा से तऽ फास्ट में नहि केलियै तऽ ओ तऽ एक गोरा गेलै घास निका से काटलियै कतऽ गेल तऽ कतौ ना की करै छै तऽ कुछो ना एक दिन ना ना एती तऽ अहाँके की भए जेतै देह खिजा जेती अहाँके बेटा नहि छलै ई खेलै हम तऽ एलियै एलियै तऽ केना के राखै छलियै? देखलियै मुल्कक कानैत के लिए आब ओतने टा के चिलका के लाके दौड़ बड़ देबै जाइ छै ओकरे बोला के लए लाबबै आ नहि रहियै तऽ केना के राखै छलियै से कहू ने हमरा मैरे जगै छलियै केना के राखै छलियै तऽ आइ जागि जतियै अहाँ लए लेती 2 मिनट तऽ की भए तऽ जेतै एकटा गरम अहाँके रहै देह तऽ नहि दुख रहै खिया कटि जतियै गेलै आ यहाँ तक साक्षात छियै ने ओकर माय यो अस्थिर तऽ देखी तऽ देखी तऽ छोड़ा भए गेल फोत फोत कए कऽ दूधके घीचै छै चल चल टने चल बड़ तार पियेबो नहि करै छै जेना की होइ छै नहि होइ छै था नहि भए पाबै छै अलगे बलगे दुइये चारिये हैया भए गेलै इएह छै पिए ने हे इएह छै पिए ने छोड़ाके देहमे तब नहि मोस लगै छै की छौड़ा हम ताकै छै ताकै छै कहै छै सुति रह छोड़ा टुक टुक ताकै छै आ सुति रह नहि सुतबी रे सुति रह बेटा बाप रे बाप मानऽ पड़तै हे, दूध के उठौना लगा दै छियै काम के करतै बेचिए लै छियै 5 डिब्बा के दूध ओते की करबै कानतै तऽ जा चल। जब हे के जब हे दूध होइ छै छोड़ा के मन लगले रहि गेलै हैया झाँपि के चलि गेल तऽ काम नहि करब अधे ने डिब्बा घर दूध कहिए रे कत ककरा अधे डिब्बा दूध उठौना लगाब जो अधे डिब्बा न तऽ ये तो मैं एक डिब्बा लगाब जो आधा डिब्बा खेतौ आधा डिब्बा खेतौ हे दोसर भाँज कहै छियै तऽ बुढ़वा कम छै भैंसके दूध उठौना लगबै छै हम तऽ हँसी मजाकमे फुलचोभीके कहलियै दूधे बेच लेबै फुलचोभी पीबै नहि छै बच्चाके सरिया के ले सुति रह जाइ छौ देखबो दादा ओना हला करे देते। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोभी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।